बुढ़ियाके नामपर जहियासँ पैसा पठबै छै तहियासँ बुढ़िया मलकाइन भए गेल छै। बाप रे, टेरल बात नहि टेरैत रहै छै। हमरा नामपर हमर घरवला कमबै छै तऽ हमरा पैसे ने, ओकरा नामपर पैसा। केना करबै हम जे पैसा ओकर हमरा नामपर अयतियै, खाता आर सब किछु हमरा नामपर पैसा पठेतियै? कोनो ने कोनो आइडिया तऽ रचऽ पड़तै। एहि बुढ़ियाके ठाँवमे लाबऽ पड़तै हमरा। एकटा नाटक करतियै। की गेल छै कतऽ, किया नहि गेल? ए बुढ़िया, बुढ़िया, कतऽ गेली? ई बुढ़िया कतऽ गेलै या? बुढ़िया। मरे कनिया, की भेलै? आ सब खेबो या हम। सबके खेबही? हाँ। मारे की भेलै? ए। सब खेबो या। ए एगो बाप, एगो की भए गेलै या कनिया तोरा? एगो, की भए गेलै या तोरा? एगो कुछो लागि नहि गेलै गो। एगो हे कनिया गो, ओकरा कुछो लागि गेलै भूत तूत गो। आ घर में सब खेबो या। हमरा छोड़ि दिअ, अभी घर के गार्जियन छियै, हमरा नहि खइयौ। गो बाबू, एगो की भए गेलै एकरा? एगो दिन आबै चलियो तऽ कहै छलै माय। आ तोरे खेबो या। नहि गो, हमरा नहि खुओ गो, हम घरमे कसकरे छियै। आ तोरे खेबो। एगो बाबू, हे झंझारपुर वाली, हे। हाँ। ए दौड़ा, हे ए, की भए आइ गेलै सब पर कनिया? खबैया। हाँ, ये माय। गो हमरा नहि को। की भेलै? एकरा खेबो या। ये माय के माय, की एगो भए गेलै? एगो की भए गेलै गे? एगो भूत ओकरा लगल छौ। आ सब खेबो या। ओ बाप गो। ए, एकरा की भए गेलै? एना करै की छै? चलल हमरा अंगना मे कहियो नहि चलै। आ तोर पुतोह के देह में आयल चाय। ई की भेलै? लए के जेबै। नहि नहि, की कहै छै? देखी, खून निकले शुरू भए गेल छै। अरे, एकरा सब खून पीना जाइ छै गो बाबू, भूत छै गो। भूत लागि गेलै? हाँ, देखै छी कहियो ने का। गे माय सब, हे गे, एकर हाथ पकड़ तऽ तू अन्ना जा। माय पकड़, ई भूत के छोड़बै नहि। ए, छोड़। पकड़ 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 माय, पकड़। तोही कर छी, पकड़ गो। ई भूत का मरचा ला, सुखला मरचा, भूत के भगा देबै। केना बाप रे, झंझारपुर बुझा वाली। नहि दै छै, ई बड़ा आ सब मजबूत के छै। खेबो या। एना एकरा सुना। सब पहिले खेबो या। एना सुना ना। आउ! अरे झालल का है। ए, की भेल छै गे? की भेल छै? ए, कथी नाटक कर रहल छी सब? ए, की भेल? कथी नाटक कर रहल छी? की नाटक कर भूत खेबै? लागल छै, भूत भूत भूत। ए, आइसक्रीम जमा खेबै? हैं? हे गे माय, की भेल हमरा छै? तऽ लागै छौ की की भेलै? पकड़ ना। की भेलै? कथी भेल छै रागी? भूत लागि गेल छै। गे। एकरा ले चल कोनो। हे, हमरा लागल जे भूत लागल, देख की। ए, भूत लागि गेलै। काला कते छै गो? अखन हमरा खा देतै। कहाँ छौ से? आ पकड़। बाबा बाबा। पकड़ एकरा। ए, पकड़ तोरा ई नाटक कर छौ। भाई लिया, चल ले चल त थामी लो। धामी लाग हमरा लागल छै की गे, पकड़। हमरा लागल छै की ए ई पैसा के खातिर एना करैया। पैसा खातिर? हाँ। भाग। ए, तोरा के हिला के फेंक देबो हम। पैसा के पकड़। खातिर एना ए, करैया। पकड़ एकरा। नहि, हमरा डर होइ छै। ले चल लगा। लग चल दो त रावण गाछी तर छै, बुझली? घर में सब 50 साल से तपस्या करे छै बाबा, बुझली? एकरा भूत लागल छै, एकरा लग चल। एकरा भूत छोड़े लागल छोड़ छै। देना लागै छै फिर तू। ई पैसा के खातिर करै छै बाप रे, कनिया। दम। पकड़ ना, पकड़। पकड़ ना। पकड़ ना, लग चल ओकरा बाबा लग। चल। बाबा छो न। ए, ले जेबो हम कोरा बाबा ला। ले। बाबा त अपने मन छै, जेबी ना। लग चल, उठा, लग चल। चल। उठा। चल, लग चल। लागिन त लागिन। लग चल, उठा, चल चल चल। तार बाबा। चल लग चल रे। चल। बाप रे। एकरा पकड़ के ना, पकड़, सही में भूत लागल छौ। बाप रे। लागल छौ, पकड़ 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 पकड़। घर में सब खेबो। चल ले चल जाओ। चल, एकटा एकटा बाबा छै, एगो बाबा छै, बुझली? 50 साल से तपस्या कर रहल छौ। अखन तो छोड़े छोड़ जकाँ लागै छै। छोड़ दिया था। ओ जे राजू छौ, रजुआ टोल का। हाँ। ओकरा मामी को ओतै लागल, ठीक भेलै। ठीक भए गेल है। हाँ, सरोज चल। कनियो के। पकड़। चल, लग चल, पकड़। गिर। चल चल चल। चल। चल चल। ए कनिया कनी चल। सास कर गो बापू। बाप रे, देखी ना एकर झटकी उखाड़ चल, हमर। चल। ई भूतिया चल बवाल बवाल जा ठीक भा तू। चल। भूतवा छ कि भूतनी? बाबा बाबा। चल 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 चल। आइ तोरा तोरा भेंट करवाबै चो बाबा से, चल चल। जमीन लाग जबै। गे गे, ई एगो लागै बेहोश छौ भए गेलियौ। ई लागै छौ नाटक करै छौ, ई पैसा तैसा के भूत लागै छौ हमरा। ए, चुप ना, हम बेहोश पहिने कौना के ले ने। चल। चल। ई देखै छी पैसा के नाम ले ओकरे झपको जो खाली दै छै ई हमरा हमरो नाटक शंका करै लागल छौ, ई बात। भूत नहि लागल छै एकरा, पैसा के नाटक। जा ला चल। चल रे, कोना देखल छौ भैया तोरा? तब चल ले। चल। भैया भैया गाड़ी में दिया। भैया चल लिया, चल लिया, चल लिया। जा के चल तऽ। ले चल, पकड़ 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 पकड़, जा जा पकड़। भागि जेतौ रे। तो लेके बैठा। ओ बाबा। ए बाबा आगो भैया छै बाबा, ध्यान में ओ छै। बाबा, ओ ई बाबा, ई बाबा तो इधर भूत छाड़ देता। की कर सकता दिया? बैठा ना रे, बैठा ना, बैठा ना, बैठा बैठा बैठा। नाटक करै छै, आइए तऽ सब पता चलि जेतै पैसा के नाटक। बैठा ना, जल्दी बैठा, जल्दी बैठा। पकड़ ना, पकड़ ना, पकड़ ना, पकड़ ना। ओ बाबा हो, ओ बाबा, पकड़ ना। एगो बाबा, एगो बेहोश कए देने छै बाबा हमरा आरके गो, कनि एकरा देखी जल्दी गो। एगो बेहोश भए गेलियै गो, डेढ़ पायल तोड़ि ए, देलक। इसको यहाँ बैठा। बैठा बैठा रे, बैठा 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 ना। बस आके बैठ। हम तऽ बेहोश भए बैठा, गेलियै हाँ। पूरा आदमी। ले ले। ए, तुम लोग बच्चे इसको छोड़ दो, ये अपने आप बैठ एगो जाए। बाबा गो। बाबा के शरण में आया। एगो बाबा, एगो बेहोश भए गेलियै गो बाबा। शांत शांति बच्चा। एगो बच्चा कहे बाबू तुम के खा सबको लेबै। खाओगे, मैं तुम्हारा सब दुख का निवारण जान। अरे पकड़ रो। भागि जेतौ ई। बैठो एने बच्चा, आ, एने आ, शांति से बैठो। बैठ। एगो बाबा, एगो बाप रे, परेशान कर कर राखि देलकै बाबा। डाँट पीटी तोड़ि देलक बाबा गो, लाबै गो। ए! आब तू अकाल मृत्यु वो मरे जो काम करे चंडाल का, काल भी उसका क्या बिगाड़े जो भक्त हो महाकाल का। आब बुझ। अरे हम जाचे। ए! नहीं रब इतना। रवि ने रहते तोहर बाप लटा देलक बाबा। मैया। लटा देलक गो, की छै एकरा बाबा गो? देखी ना। की लागि गेल छै एहन गो? एकरा बुझबी तो बहुत बड़का दुख छौ। गो गदी गो। आ नहतन कोनो बड़का नहि। बाबा एगो नीक से देख दे गो कनि गो बाबू। तोहर बेटा विदेश में रहै छौ? हाँ गो, एगो विदेश में छौ रामलाल गो। बेटा के नाम रामलाल? हाँ हाँ गो। पैसा तोरे नाम से पठबै छौ? सबटा हमरे नाम छै। धन संपत्ति सब तोरे नाम से? हाँ गो बाबा, हमरे नाम छै, सबटा हमरे नाम छै। दुख के निवारण एते कते घूमि रहल छौ बेटा। हाँ, एकर दुख हाँ गो बाबा। बहुत छोट दुख छौ। एगो जल्दी छोड़ा दे बाबा, एगो गोर लगै छौ बाबा, एगो जल्दी छोड़ा दे गो। टेंशन नहीं ले। एगो सब टेंशन के घरमे बाल लटिया देलकौ ब्रह्मचारी सबके। बाबा जे छै मुक्त कर लै छै। एगो सबके लटिया देलकौ गो घरमे गो। एकरा जे छौ तू अपन बेटा के फोन करि कऽ कहि दही जे एकरा जते पैसा टाका भेजै छी एकरा नाम से भेजै लए। एकरे नाम से एगो जते सब पठा खेत देबै। पथार छौ ओकरा नाम से। बोल, छियो कि नहि वएह भूत छियो? बोल ना की। देखी गे, तब ठीके हम कहैत रहो गे। कहलियै। गे। ई कहै छलै पैसे पैसे के भूख है, एकर भूत छियै, पैसे के भूत छियै। के पैसा। नाटक करे रे। ई करा देबी, हमर सब रोग दूर भए जेतै। देखी मैं देखी। सब रोग दूर भए जेतौ। देखी बचिया। ठीके कहै छलै छोटकी। किया साउस के एते दुख दै छी? किया दियर के एते दुख दै छी? तोड़ि देलकौ बाबा, ई डाँड़ पीटी तोड़ि तोरा देलकौ। एते एक्टिंग करे के कोन जरूरी? कोन परेशान भूत कर छौ कर तोहर? देलकै। बोल। सब पैसा ओकरा नाम पर पठबै छै, हमरा एको टका नहि दै छै, ताहि दुआरे। नहि दै छै तऽ तू एना करबी घर परिवार में? आब तऽ डरे से आँय? भूतनी छूटि गेलै सब एकर। भूत छौ ई तोहर? कह। डॉक्टर लग जेबही तऽ दुख लए कऽ जो। भूत के एक्टिंग करै छी तऽ बाबा लए आबऽ पड़ै छै। सब दुख के बात बुझै छै बाबा। बाबा लए झूठ फूस एकोटा नहि चलै। पैसा नहि दै छै ई बुढ़िया, सबटा पैसा मांगली अपना तू? नाम पर छै। बाबा। मांगैत रहै छै, नहि दैत रहै छै। एकरा किया देतौ तोरा? घर के अखनी बुढ़िया जिंदा छै तऽ किया आब देतौ की तोरा? करबै हम गो बाबा? बाबा, एकरा बढ़िया से ठीक कर दियो, जते गो, कुछ कोन- खर्चा कोन होतै सब हमरा कर। एकरा घरमे कुछो नाटक भेले ने छै लगा बच्चा, तऽ देलकै। एकरा की ठीक करबै? नहि भेल बाबा छै? गो, कुछ कोन नहि भेल घरमे छै। नाटक देखलियो मे लगा हम देलकै? कहलियै एकरा कहबै बौआ सबटा हमरा नाम पर कए देतै हम ठीक भए जेबै। मैया हाँ गो। ई बारम्बार अहिना करतो, बारम्बार तोरो के परेशानी करतो। बाप रे। ए परेशानी से मुक्त होइ लए चाहै छी? हाँ बाबा, हाँ चाहै बाबा, छी। चाहै छी हो, चाहै छी। चाहै छी? हाँ। चाहै छी हाँ, बच्चा? चाहै छी, चाहै छी बाबा। चाहै छी बच्चा? हाँ, चाहै छियै। एकरा तू अपन बेटा के फोन कर, एकरा कही सब पैसा एकरा नाम से पठबै लए। एगो बाबा जते हमरा नाम छै सब एकरे दए देबै, पैसो दए देबै, धनो दए देबै। तब तऽ ई दन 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 करतो ई। एगो एकटा बाबा। एकरा दुख नहि हेतौ। एगो आब लटलियो, आब एकरामे हमरा आरके पटि गेलियो, पटलियो गो, जब लटलियो तब पटलियो एकरा। नाच लगा देतो ई अंगना में। लगा देना छै लगा बाबा, देना रे की? लगा देना छै। ई ककरो देह में शक बुता नहि रहत। एकरा जे सकल से देखै छी जेहन तेहन नहि छौ, ओकर सकल पर नहि जाइ ह बौआ, ओकर कते सकल पर नहि चालि जाइ ह। खेललकै ई, कते चालि खेललकै। गो बड़ खेल खेललक। परेशान कर के राखि देलकै माय के हमरा सब अगना में। आइ पूरा दिन से फेर एहन काम करबी, सब चीज तोरा देतो। हमरा नाम पर सब किछु कए तऽ हम नहि करबै तब ओना। सब चीज जते बाबा तोरा बड़ छै। दुख दै छै ई सब, एको टका पैसा ओते पठबै छै तऽ एको टा नहि हमरा दुख दैत रहै छै। देखी माय पर जे लाज हो होइ छै बोले सब केना दए केना देबै। बात बोलै चुप देखी। रह, नहि बाजू, जेना सब एकरे नाटक दए देबै। करलको अंगना ना, के खेला बाबा बन्द तक भए लए के जेतै। आबै लए पड़लै एते दूर तक। अंगना के खेला की खेला बाबा रे? सब कान खेला बन्द बंद भए जेतै बाबा, एहन मंत्र मारते सब खेला बंद। हाँ दए देबै सबटा बाबा, की हेतै एकरे नाम दए देबै। अंगनामे कते खेला, मरि जायब अंगना। एकरा नाम सब कर देतै, हमरा की रहतै तब? लए जो ओकरा, लए जो, ठीक भए गेलै। ठीक भेलो, चलो सबटा तोरे दए लए देबै। जो। हम की करब राखि कऽ? सब दुख के आ, निवारण बाबा भए मन हारि गेल, कहलियौ ने बाबा गो, आब लटलियै आ पटलियै, दए देबै सब, चल। गेल। एकरो भूतो लागै छै सच में, कोई एक्टिंगो करै छै मैया। हमरा भूत नहि। बुझली, सब भूते नहि होइ छै तऽ भूत तऽ बेकार में बदनाम छै, डाइन जोगिन तऽ बेकार में बदनाम छै। हाँ गो। आइ काल्हि के पुतोह जे छै ने सब एक्टिंग बाज छियै। हमरा कुछो नहि। सुतै के मन भेल तऽ कहलक पेट में दर्द करैया, हाँ। काम करे के मन नहि भेल कपार कहलक दुखाइया। कपार दुखाइया। सब बुझै छी तू मैया, तू तऽ सब जानैत हेबी। दए देबै सब। सब दए दही तू। नहि की तऽ करबी? अंगना मे कते ननो दिन तोहर जीबी? बिहान उठा तऽ उजरिये जेतै तऽ की करबै? दाइए दै छियै। कह बेटा, विदेश में बुझतो कते दुख हेतै। आइ से तोहर परिवार सुख जाइ शांति छियै बाबा गो, घर परिवार आनंद रहतै ने? पूरे आनंद रह। चल ने रे, चल। चल चल तू चल, आबै ओकरे बाबा के छियै। देखै छै। कनि बाबा के देख। चल चल चल, एकरे टेंशन छलै हमरा। सेटा धन दौलत सेटा वएह लए लेतै। भाई, बात हम बिसरिए गेलियै, ओ तऽ ठीके कहै बिसरि छै। गेलियै। अपना आरके रोड पर घुमबै, कटोरा लए कऽ भीख तऽ मांगबै। अहूँ अहूँ भौजी जकाँ करू ने। भौजी जकाँ करू ने अहूँ। गे माय, सब केना हेतै? करू ने तऽ अपने देतै ने, कहतै केना? अहूँ कहबै ने हमरा एना भाल करू ने। करबै। करू, बहुत आब मंगल करू करू करू। गे मैं गे गे दौड़ ना गे हगे ओ बाबा हगो ओ बाबा ना देखा देखा गे मैं गे दौड़ गे गे झंझारपुर वाले के लोग के दौड़ ना गे। एगो बाबा एकरा छोड़ि कऽ एकरा दए लेलकै गो बाबा। एकरा धर के देखी ए बाबा, देखो। की भए गेल तोरा? कहलियै चल घर तऽ जा, की भए हे! गेल? बाबा आओ देखो ना हो। बाबा के शरण में भूत नहि लागि सकै छै। रहबै गो। एगो बा, एगो बाबा, एगो देखी कनी एकरो, ओकरा छोड़ि कऽ एकरे दए लेलकै गो। हम सबके खा के रखि देबौ। एगो खाइए हाँ, देखियौ, लेतै तऽ दक्षिण बाबा गो। की करबै आब गो? कहै सबटा के जे खेबे करबै। रे छोड़ा, बाबा सबके अंतर्यामी बुझै छै। गो बाबा, जे तू बहु मन में सोचै छी ने हमर बाबा ककरो के न सब बुझै छै। की बाबा को कहने ए तू तो मैं दिया ना के। हे! ककरो नहि छोड़बै। एक्टिंग वाली सब सब बुढ़िए के कोख में चलि एली दुओ पुतोह। केना की एक्टिंग वाली ककरो नहि छोड़बै। बाबा छो। सीधा सीधा बोल न, हमरो चाही संपत्ति। हमरो चाही, हमरो हमरो चाही। सुनली आधा मैया? चाही आधा। आधा चाही एकरा संपत्ति। दुओ बेटा छियौ ने? हँ, ओ छोटका छै। तऽ बराबर तऽ ओकरो हक मिलै छौ। हँ। बेटा तोहर मुँह फोड़ि कऽ नहि मांगलको तऽ कनिया के सिखा देलको तोहरे। ए, शांत हो। बाबा गो, तू तऽ बकरी अंतर फोड़ि कऽ जानै देबो छी। राख भए जेबी। एगो। दियौ फोड़ि कऽ। नहीं बाबा को नहीं बाबा। एगो बाबा, एगो। ए बाबा, नहि दियौ। सीधा सीधा बोल। एगो। साइड भए कऽ साइड में बैठ। सब चीज आधा साइड में बैठ। दए देबै, एकरो दए देबै, ओकरो बाबा के दए बिस्तारा देबै। पाबै छी बैठे लए। बा तो यहाँ फैसला कर दो, दुई भाई में केना कहि जो ओकरे सब कुछ दे देबै, हमरो की करबै कह तऽ तू। रे, तोहर माँ ओते साफे मूर्ख नहि छौ। नहीं गो, एक नासे छौ, कोनो जेना बहि गेलो बहि गेलो। माय बाप के दिल समुन्दर नहैत होइ छै बौ, ओकर तू गहराई के नहि नापि सकै छी। ओ बाबा लए रहै, ओकर मनके शान्ति खातिर तोहर माँ कहि देलकौ ओकरा जे सब चीज दए देबौ। ओहो बुझै छै ने हमरा एकटा बेटा छै, हमरा एकटा आओर पुतोह छै। बुझै छी ने मैया? हँ गो, कमाइ बाबा, आधा तोरो देतौ, देबही ने मैया? देबै ने गो, एकरे आर के देबै तऽ ककरा देबै? फेर उ नाटक करते बाबा। नहि करते, आधा एकरो दिह, आधा एकरो दिह। बड़की पुतोह के बोला, न तन बाद में झगड़ा करतौ। बेटा छै विदेश में, ओकरा संतोष नहि देबै तऽ अंगना के ऋणी कतऽ गेलो बड़की पुतोह? जल्दी बोला। जइयो ने ए बोला। बड़की कनिया ए, जाउ ने, जाउ ने। बोला जल्दी। नहि तऽ उ बोलबै सब छी बाबा, दिन- बोलबै छी। सब दिन नाटक बोलिए। करते उ फेर हमरा संग कुछ परेशान नहि करते। तोहर एक्टिंग देखै छियौ, तोहर एक्टिंग ओकरो से बेसी बड़का भारी छौ। हम सोचलियै नहि देतै, तें से करै लए पड़लै। एना करि कऽ करै छै, घरमे परेशानी उठा कऽ करै छै। उ कहिया से परेशानी करै छै, हम तऽ अखन तक कनिटा करलियै जमीन खातिर। ओ हमरा आरके दुनू प्राणी कतऽ जेबै, वएह सोचि कऽ। बाबा गो, मुरुख छै, हम ओकरे टा देबै, एकरा नहि देबै। एना एना कहिबा नहि जिया देतै ई सब घर। अच्छा माय, माफ कर दियौ ने। हमरा नहि जिया, जहिया से रामलाल गेलै हमरा घर से विदेश, हमरा बाबा। अरे माय, माय नहि एना करबै आब से। एना करबी बाबा कुटिया मे आबि कऽ? नहि करबै, गलती भए भूत नहि गेलै। लागै छौ भूत के एक्टिंग करि करि कऽ तोहर गलती भए गेलै, माफ कर दियौ। केना के आयुष्मान जीबै भव। बाबा गो, एहि घर मे हम केना के जीबै आब? सब मैया, सबके कष्ट के निवारण छै, तू टेंशन नहि ले, सब चीज हेतै। जहिया से गेलै रामलाल विदेश। बाबा एले हो। बाबा आया एले भौजी लेके लाके ले भौजी कता बैठो तो बैठो इधर तो। आओ बच्चा, इधर आओ। बताओ बताओ। बाबा को कनी चीत भर के कहीं हमरा दम नहीं इधर छौ आओ, या बैसो। टेंशन नहीं जीबै या। बाबा जो बोलेगा मानोगे कि नहीं? हाँ, मानेंगे। मानेंगे। ये जो मैया जी है, इसका तो दो पुत्र है, एक ठो विदेश में, एक ठो ये भी न है। हाँ। आधा तो इसको भी मिलना चाहिए ना संपत्ति। काहे नहीं बोल रही हो तुम? ओकरा कथी देबै? उ कोन काम करै छै? हमर घरवला तऽ कमबै छै, ताहि दुआरे मना केलियै। देखलियै बाबा। अरे जो कमाता है वो तुम रखो, लेकिन जो बूढ़ी माई के नाम से है जितना संपत्ति, उसमें से तो आधा मिलना चाहिए कि नहीं? हाँ, ओहिमे से दए देबै। हाँ, तो मैया समझ गया, आधा इसको दे देना, आधा तुम रख आ लेना। बाबा हे और आए तुम दिन भी सब- एक्टिंग मत करो, ये भी मैं एक्टिंग मत करना। देखो मैया कितना परेशान है। पहिले बड़की करलकै तब ने छोटकी करलकै नाटक ई। भरि राति बाबा सुतै नहि छौ एकरा आरके टेंशन, हम नहि जीबै आब बहुत दिन जा। जो मैया, आज से दुआ सब परिवार खुश रहतो। जो जाओ बच्चे। चलो। चलो बाबा। खुश कहीं रहो। मिला बम के बम रह रहो, बम बम। बाबा गो, कहीं मिला के रहले सबके गो, हम मरि जेबै यार। चल ना, उठ चल। जावा रामलाल ये तो विदेश ना। चल चल, नहीं कुछ कुछ नहीं तो मैया, जो आए से तू दन दन करबी, जो घर तोर भरल पुरल रहतो। जो चप्पल ले। मैया, ना चप्पल पहन ले। मारि देला हमरा ई दुनू डबा घर मे गो। जो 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 मैया, जल्दी जो, घर जो। जय हो शंभू बाबा। दर्शक महानुभाव, देखै छियै सम्पत्ति खातिर आदमी कते नीचा तक गिर जाइ छै, भूत लागै तकके एक्टिंग करि दै छै। होइ छै अपना समाजमे, जब ककरो काम करैके मन नहि रहत तऽ कहत पेटमे दुखाइ छै, कपार दुखाइ छै, अनेको बहाना। जब ओकर पति अपन पत्नीके पैसा नहि दै छै ने तऽ एक सए अपन बहाना ढूँढै छै। एहि वीडियोमे अहाँ सब देखने हेबै। ताहि हेतु सब गोटाके हम कहै लए चाहै छियै, एहन एक्टिंग अपन घर परिवारमे नहि करू। सब गोटाके याद छै, सब आदमी मिल बाँटि कऽ रहू, मिल बाँटि कऽ खाउ आओर सुख चैनसँ जिन्दगी।